पहिलुका जमानामे एकटा फेकरा बड्ड प्रचलित रहै। बाप सुते अन्हरियामे, बेटाके नाम पावर हाउस। ओ फेकरा आइ काल्हिके छोड़ा सब पर सटीक बैसै छै, बुझलियै ने? सटीक घर पर ओकरा टीना नहि रहतै, खर नहि रहतै, बुझलियै ने? लेकिन ओ अपाची गाड़ी EMI पर खरीद के हुर्र हुर्र करतै। सटीक एग्जाम्पल छै आज काल्हिके ई छोड़ा सबके, बुझलियै ने? हुर हुर करत। फेर तेल खतम, फेर जेतै कमबै लए, मजदूरी करतै, 250 टका कमाए कऽ अनतै, 300 टका कमाए कऽ अनतै, 200 टकाके तेल भरतै गाड़ीमे, 100 टकाके मुर्गा कीन कऽ अनतै, ओकरेमे जे रहै छै हेन टेन, बुझिते छी अहाँ सब। चलतै, फेर 2 दिन हुर हुर करतै, फेर तेसर दिन उएह स्थिति। फेर लोन आबि जाइ छै तऽ ओ तबाह रहै छै। ओकरासँ पैसा मांगलक, ओकरासँ पैसा मांगलक, ओकरासँ पैसा मांगलक, जो केओ दैवला नहि रहै छै, तऽ उएह गाड़ीके ककरो गिरवी राखिके पैसा लऽ लेलक। आधा पैसा EMI के दए दै छै आ ओकरा जे पैसा बचै छै, ओ लए कऽ चलि देलक पंजाब। आ पंजाबसँ फेर आयल दुर्गा पूजाके समयमे, एकदम रजनीगंधा फाड़लक, चिबेलक, फेर हुर्र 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 करलक, बुझलियै ने?